बैसल बैसल खाली खेबे की देबी मसाला ढोबी। कथी भेला? ईटा हो ओतऽ से जोड़बे से नहीं होता बजैया। कैला छुट्टी कहलू? सबके लेल बंदी, हमरा लेल नहीं बंदी, हमहूँ कमाए बा खाए। जे कोनो काम करै छी तऽ हमरा एहिमे से कहै जे तोरा एबे नहि करबै, ई सब जेना सोना लगा कऽ करै। ओहिना जोड़ि देबही ईटा तऽ ओहिना रहतै। देखी मलकिनी कते खुशी हेतै। एकरा रगड़ि दै छियै आ चूना पड़तै, रंग पड़तै तऽ झका झक लगतै। हम तऽ मेहनतके काम करै छी। ए ललका भेस्ट वाला, कमाई खाई कथी करै छा? ईटा ढोइयो, ईटा लाबियो, ईटा जल्दी ढोइयो। आ ढोल नहीं हो त कथी है? बाप के मूड़ी है। चार गो ईटा। चार गो ईटा और लाबियो। चार गो ईटा है, अकेले ढोलते ढोलते परेशान छी। जल्दी जल्दी धो। जल्दी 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 कहाँ दन ढोबी। आ ढोबी ना रवि ईटा। पुरनका ईटा के नवका बनबै छै से नहीं आँखि में है मारा छाड़। ईटा कतऽ है? हौआ है, हौआ नेमो लगमे। हाँ हाँ काम करे जे कहने हर बहे जे खर खाय आ बकरी खाय अचार। हम एकरा धरै छियै तऽ हम खराब काम करै छै, तो जोड़ने जाइ छै, एते एते मसाला खर्चा करै छै, मालिक के घाटा लगबै छै, नहि ध्यान दै छै। हाथ पूरा खर्रा गेलै सुनने। आ ओ अतै तऽ कहतै बालू जे अहीं छी बैठल। कोनो जनमे जाइ छी, कतौ जाइ छी, सब अहिना कऽ कऽ भगा दैया हमरा मोजर। कथी होय है? हैं? कथी होय? ईटा साफ होई मलकी। उ सब ओते एते काम करी आ तू ओते ईटा साफ करै छी। जे दैया गे ईटा साफ के झका झक लगतै देबा। ई हमरा झका झक का उ बाहर के देवाल करे के है से। देखियो लोक सुन टाइम पास करी आ हम जकरा में काम करै छियै तऽ एकदम ईमानदारी से। लोक कहै जब टाट लगबऽ लागे तऽ हम कहै छियै लोक कनिया के हुलकी नहि मारि लेतै तऽ बढ़िया बढ़िया बत्ती छोलि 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 कऽ देली तऽ कहलक बोलियो कोढ़िया छै। अखनी कहै छी जे ईटा जोड़बै मलकिनी, एहिमे जे चूना लगतै देख दूर से टलकत। ए मतलब उ ईटा एक तऽ हम पैसा खर्च करके मंगाओ, तै के बाद तू ई टाइम खर्च करके बेकार में ई अथी साफ करै छै। पैसा खर्चा करके चूना लगेबे ओइ के खर्चा करू कि चुपचाप उ जोड़बे। ससुर हो मक्खी चूस माटि तर में गरला है ईटा सब लऽ कऽ दै हो। तऽ कथी भऽ गेलै? कोन घर हमरा बान्हऽ के छै? उ देवाले ने बान्हऽ के है। सफा कऽ दिअ, बड़ अन्याय सीमेंट बाल पकड़त है। एहन पागल केहन मूर्ख है। ओतऽ तू जे साफ करै छै तऽ ओतऽ ओतऽ जे बालू में राखै छै तऽ गंदे भऽ गेलै ना। आइ कोन कोन स्कूल में पढ़ल छै तू? गे बड़ सफैयत वाली छै तऽ लाना कोन बनारसी साड़ी हो अच्छा ए के भरै मुँह छी। फोड़ि देबै, ए मलकाइन छी आ जान भरि ओना करबै तऽ थुइरे देबो सीधे। हमरा बोली में लबज है उहे है तऽ हम जे कहबै से होतै। बकरी भेमियाई आइ भेमियाई कि नहि भेमियाई? हाँ। भें भें करे ओकरा खाय लए दे तैयो भाय आ बनही तैयो भाय। तै के मतलब कथी बकरी खराब है? आ मतलब तू भोकी छै, मतलब तू कुत्ता छै। हे ओहन बात नहि कहू, हमरा से झगड़ा भऽ जाइए। हमरा जते जाइ सब से उनसे दोसरे से घरे में जकर रहे तकरे से झगड़ा भऽ जाए। मिस्त्री सब काम करी, जन सब काम करे, तू बैसल बैसल तोरा के काम करी है? विनोद बाबू के दरवा काम करी है। या माय गे देखी तो वा कते निमन से पैसा ले सबके काम अरबी है। काम नहीं अरबै है, पूरा टोला के लोग के नौत लै है। आ नौत के बालू देवाल दै छै, फलां दै छै, आ धऽ के भरि ढीर खाइ है जाय। तोरा सन केहन होय ना तऽ विनोद बा काम करबी तऽ उहो कामे भेलै, तोरा सन टाइम पास नहीं करे हो। दैया के टाइम पास करे करे बैस कर रगड़ के देखी ता। हम कैला पैसा लै छी तू रगड़ू हम। आ बैठ ना कथी हो बुलडोजर हम के कथी हो? तू चुपचाप जाके ओतऽ उ विनोद बा जोरे काम कर जो। गदैया के ओते भारी हमरा ईटा उठतै। कथी भेला हा? आ ईटा साफ करू चुपचाप। हां करै छै हे हमर की नहीं हमरा से ने कोदार चलवा होई है ने ईटा ढोबा होई है। ओ मरद मानुस रहे त धरी हमरा भारी लागि जाइए पीछा के रगड़। चूल्हा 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 पजार होई है? हां हमरा जन में राखब त पजार दे बढ़िया से। चाय उई सब बना। बाबू केकरा राख लेलकै की जाने गेली। अहाँ के बाबू कहला राख। हम कथी के ई छोड़ू, ई छोड़ू जाऊ विनोद जोरे काम। गदा ओ त नहीं हम सकबै जो हम एते रहबै भले अंगना के काज हो अंगना निपा के त कहनी। त अहाँ के ई करू कि अहाँ जाके अपन घर में जाके आग पजार। कैला जन लक में आधार कार्ड छोड़ू ना। लॉकडाउन में लोक जाइए घर में बैठल आइ अखनी काम करे हमरा जा किछु रुपैया भऽ गेल। हम कहि देली हम अहाँ नहीं देबै। नहीं देबी? नहीं देबै। 3 दिन के जन्म छौ खटल धर तब जा। ले ला लिए ला लिए। हां त जो ना त छोड़ दे ले त विनोद बा ठेकेदार बा छोड़ ना छोड़ देखी ओ विनोद हो ओ विनोद अब देखा या केना कर रही है काम नहीं कर दी निमन काम नहीं करै छी। साफ करावे लगैने छी अहाँ के कनको दिमाग नहीं है आय ओकरा केना दिमाग रखै भेटै की करियै त यहने यहने जान के राखतै त काम चोर सब कहीं काम चोर छे त नहीं लॉकडाउन रहते खुलल रहते त नाच में गेल रहती उहे घर में बैठल छी त काम करे के औकात है ई काम करे के औकात नहीं सर नहीं सकबै जाओ घर जा। हां त बड़ कमौआ छी त अपने से करा में द देलियै कैला कहलियै विनोद बा किया हैं त हम ओकरा कहली आ विनोद बा ककरो लतै वो अपना बाबुआ के उठा के लतै त करौतै त वहां के कोन मतलब हबे त काम सुनू काम करू आ ई आराम नहीं करू कहि देलियै। दादा ई आराम है गाय उठू त कथी भेल ई हम ढलके पर से मूड़ा लैने छी आय दादा दादा मूड़ा करे जी जे हो से रख दादा ई उ जाके अपन देवाल जोड़ जाओ हम ईटा पर बैठ my गे मतलब ई फूटे फूटे के पैसा ले लेबा भाग गेलै। देखी त ओते के माटि है नगद या के लागि जतै त सरफ त नहीं भेटे ने लॉकडाउन ने। एना कर एना कर सुन कथी तू तू घरे चल जो तोरा पैसा नहीं मिलतो तोरा कोनो जरूरत नहीं बहुत मिस्त्री जन छ देख पैसा नहीं मिलता हैं ककरा बाप के हम जन से छोड़ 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 ले 3 दिन से काम करै छ ना पहिले 500 के रुपैया 1500 रुपैया दा दऽ दै छै के मुंह देख बात ने बाया कुल जिंदगी में आय कथी चल जो त से चल जो तोरा कोनो कैला जते बैठ के कत चिकन बतिया छी बतियाउ न पूरा काम हमरा हमरा कोनो काम नहीं छै हम तोरा तोर बतियाबो आय कोई बतियाइत रहे त जल्दी भ जाय या नहीं बतियाए त लेट होय त तोरा ओना केला करै छै कैला तोरा जरूर बतिया तू जो न तोरा त कोनो काम नहीं है दै छै कि ना चढ़बा कहीं के जल्दी जल्दी साफ करू ईटा बेसी नाटक नहीं पसारू नाटक न करे अपने नाटक करैया केहन के घर में आनि देलक से नहीं जा अच्छा चिकन एक्शन हमरा नहीं चाही तोरा सन काम करे वाला तू जो तोर देखी त तोर काम खत्म तू जो हम कैला जाओ जो देखा जाओ केना भगबै है जो ना जो ना देखी त देखी त तोरा कोनो काम देखा त केना मारैया अहाँ काज करबे न करबे त अहाँ करै छौ ओ के केलकै तोहर बाप केलकै हैं हमरे बाप केलकै त अहाँ काज करियो न तब न पैसा मिलत काम केलकै सही कहै छी सही कहै केहन छ नौकरी नि गै काज करबे न करबे मिस्त्री के केना के पढ़ा लेलकै या देखी त सब दिन काम करै छलियै 3 दिन से हमरा ढोआ लाब ढोआ लाब मिलत काज केने छी तते ढोआ मिलत जाओ काज केने छियै त कहना बाउ के बाउ जे एक नंबर के जे मुंह झौसा के ने कर लुठा दाता वाला से देख जा हैं ठिठिया छै कमा के ठिठिया है पैसा मिलै कहू त बौआ हम कतौ जे हमरा काम नै भेटतै तोरे काम ला हम मरै छी त जो ना त कर जाइ छियै जो ना त हम का कहै छी हमरा में काम कर ग जो न उम्र मर ग जाय है लॉकडाउन लागल है ककरो गहुमो फटक देबै त देते बोइन तो जो जो तोरा उहे कामे हो तोरा उहे आई तोरा लड़ा के खाली काम तोरा लड़ा के काम अपन विरोधवा से काम करा ले काम भ जेतौ तब तू देखा दै छी अब हमरा हिसाब नहीं देबे तो तोहरे से हो विनोद बा आई विनोद बाबा बड़ नीक। हां बड़ नीक है तेहन एक नंबर का गड़ झड़का के बेटा है किछ कहक लाग हैं जकर ठिका है सबके जाइ छै अंगना की काज करो चल जाओ अंगना त जाइ छी हमर पहिले बोइन धर न बोइन मिल जात बोइन मिल जात गार हम नहीं सुनै ये विनोद बाबा भगाउ दे एकरा चल जाओ ऐसे काज ये दूगो ईटा ल ले छै कोठी के पेना फुटि गेल ई कहां दुनी हमर ईटा के छुबो करबै त हाथ चीर देबो हम ओ दिया दाना दूगो ईटा आ मालिक ने देते त की करब कहां दुनी मुंह बना है दूगो ईटा ईटा सन के मुंह थूर देतो त बुझिया तोरा कुत्ता सन के मुंह ए मारबो ईटा हम मुंह फक हम सब बुझ ले ए झगड़े वहां से जान मारतो चार ईटा पर तोरे इज्जत घट हमरा कोनो नहीं टेंशन हमर ससुर है एकदम धाकड़ सन आइयो के बोइन लेबो त बुझिया ही ना बाव सब भेंट हो तो जल्दी तो जल्दी बजै छै टेंशन हमरे कभी ना के मुंह वाला सब के लेने अभी अभी हां गाय सन के मुंह वाली के काम केना करै छै त की करिए गाय सन के मुंह थुथना बढ़ल है अरे दादी यहन यहन के लाके ना हमर मूड खराब कर देली हम तो जाइ छी आओ सुनिए अभी हमनो भेटना मुश्किल है गांव घर में नहीं भेटना छोड़ दू नहीं करबे काम यहन यहन के लाके जे आई बेइज्जती करबे छी ना बड़ा खराब करै छी जे काम करे से बैठले रह जे तू कथी खेते त ए वहिना रहिए वहिना वहिना रहिए थथरिया करैत रहिए थथर करै है बैठल जम संगे लड़ला पंगा बेटी कहीं के यहन यहन के काम हम करै छी रे ए बेसी हमरा कोनो काम के कमी है काम के कमी है जो ना त कर ना तन के अबैया मार करला देखी त रोज में चढ़ी मारते मारते अखन ते हम चढ़िनिया हम चढ़िनिया हमरा करिए त तोरा एना बुद्धि केना हो गया बुद्धि केहन हौ हैं बुद्धि केहन हौ तोहर त पूरा खानदाने चढ़निया हम चढ़ हम चढ़निया तू चढ़बा तू चढ़बा तोर बाप पिंगला चढ़बा तोहर जे सायो रमला रहिना सन टेटहा से कथी हौ बीड़िया अरे कच के तरकारी खै है घर वाला के सोच लिहा तरकारी खा के खै भई खौ की कहीं के।